खेत जोतबेलहुँ, कदवा करेलहुँ आ रोपै छियै धान। आ चढ़ते सावन बेटा पुतहु संगे जेबै बाबा धाम। बोल भैया रामे राम, रामे राम हो भाई, बाबा हो बिराजे उड़िया देश में। रे की भेल रे? दादा, ए मलाबा, ए मलाबा, तू जल्दी। रे की भेल? जल्दी आओ ने तो कल बाद में कबा। रे की बात है रे जे आप सब व्याकुल भ के एतऽ एले हैं? आओ दादा, आओ। कहलिया बाबू बियाह कऽ लेलकै। आँय, ई की तू बाजि रहल छक? हाँ दादा, हम सही बात बाजि रहल छियै। पता नहीं कोन मौगी के उठा के बाबू लऽ एलै। मैयो बहुते कानि रहल छै। हाँ, बहुते कानि रहल छै। भगवान, दादा, की भऽ रहल है हमरा घर में? की भऽ रहल है? ओ सरवा के सोचे के चाही जे हमरा जे बेटा है, घर वाली है, तऽ ई दोसरा बहू कतऽ से लऽ एलै? उठा कऽ कतऽ से लऽ एलै? इएह बात हमहूँ कहलियै, ताहि खातिर हमरा मारि के भगा देलक। एकरा दिमाग के भऽ की गेलै हन? आँय, जकरा पर परिवार रहतै, बेटा रहतै, सेहन काज करतै का? आँय, चल बुआ, चल तऽ, चल चला तऽ। ना, चला ना, जल्दी चल। हाँ, चला। डार्लिंग, कब तक यहाँ बैठे रहेंगे? नई नई शादी हुआ है, अंदर चलिए ना। अरे चिंता क्यों करती हो, चलेंगे ना। अब तो दोनों लोग साथ में ही रहेंगे ना। तो डार्लिंग, किसका इंतजार कर रहे हैं? जल्दी चलिए ना। अरे इंतजार किसका करेंगे? हैं, हम अपना मालिक खुद है। जो मेरे मन में आता है सो मैं करता हूँ। मेरा कोई गार्जियन नहीं, हाँ, मैं हाँ। खुद का गार्जियन हूँ। जे जे मन में आता सेहे तू कैल करी है। हैं, तनिको विचार नहीं तू? जकरा परिवार है का ई छोट सन के बच्चा है आ तकर बाप शादी ब्याह को कहीं दोसर एतै रे? आय, सबसे तो लगै है उ बेचारी कन्या के दिल पर के की बीततै? दिल पर किछु नहि बीततै बाबूजी। जे भाग में लिखल रहै छै वएह होइ छै। नहि भाग से अधिक केकरो किछु मिललै हँ आ नहि केकरो मिलतै। कन्या, ई बात अहाँ बाजि रहल छी? हाँ बाबूजी, हम बाजि रहल छी। एहिमे हिनकर बेटा के कोई गलती नहीं छै। शायद हिनका हम वो पत्नी के प्रेमे नहीं दऽ पेलिए जे कि अब ई देते, ही देते हिनका बेटा के पत्नी के प्रेम। हमरा मन में कोनो तरह के कोई दिक्कत नहीं है। हमरा भाग में जे लिखल छै वो भाग रहते बाबूजी, केकरो कुछ कैला से नहीं मिट सके है। कन्या, तो फिर अपना जिंदगी के बारे में सोचलिए ने कनिको जे आगे हमर जिंदगी में की है? एक बाप अपना बेटी के नीक से नीक घर में शादी करे छे ताकि हमर बेटी जिंदगी भर सुख करत, आ जब ओकरा भाग में दुख लिखल रहे छे ना तो जिंदगी भर बेटी दुखे काटत रह जाए छे। ई सारा नसीब के खेला छे बाबूजी, जे लिखल रहे छे वह होय छे। लेकिन आइ पूरा दुनिया देखते कि एक औरत अपने ही सौतन के, अपने ही पति के बाजारों औरत के आई आरती उतारते, आरती उतारते आए। पूरा जमाना देखते कि औरत अपना दिल पर पत्थर रख के अपन सौतन के आरती उतार रहल छे। मैं आरती उतार रहल छे। नहीं, तू की कह रहल छे मैं? अरे अपना जब के बारे में सोचली नहीं है गलती, ई की कह रहल छे मैं? बेटा, हम तो वह कह रहल छी जाहिमे कि तोहर बाबूजी के खुशी छ। तोहर बाबूजी के खुशी में हमर खुशी छे बेटा, हिनकरे खुशी में हमर खुशी छे। असली औरत वह होइ छे जे कि अपन पति के ही खुशी में अपन खुशी ढूंढे छे। अरे यहाँ पर फालतू बकवासी सुनते रहोगे कि अंदर भी चलोगे? सबका प्रवचन सुन रहे हो तब से। अरे चलो ना, चलिए अंदर। कन्या, ई की केलहुँ अहाँ? ई की केलहुँ? जेकरा घर से धक्का मारि के बाहर निकाले के चाही ओकरा यहाँ बढ़ावा दऽ देलियै। केकरा बाहर निकालिए बाबूजी, केकरा बाहर निकालिए। अरे हाँ, वो औरत के अखन हम धक्का मार के घर से बाहर निकाल सके छी, लेकिन इनकर बेटा के दिलो दिमाग से केना निकालिए, जबकि सच्चाई ई छै वो औरत इनकर बेटा के दिलो दिमाग में बसे छै। अरे जहिया इनकर बेटा के दिलो दिमाग से औरत निकल जेते ना, तहिया जाकर ई परिवार फिर से पहले जैसा हो जेते। मैं तू चिंता नहीं कर, बाबू के दिल और दिमाग से ओहि मौगी के हम निकालबे। हम केहन जमाना चलि एलै गे दैया, एगो घरवाली छेबे करै आ दोसर बियाह कऽ कऽ चलि एलै। बेचारी चौरा पट्टी वाली के कते दुख दै है। आँय हमरा सबके कमरू वाली। हाँ चाचा, कथी कहै छथु? कथी भटभटाइ छियै? चाचा कथी भटभटैयन? हाँ। मंगला नहि हन? हाँ हाँ। बाप रे बा, की कहियन, ओकरा तऽ भरि गाँव के लोग थू थू करै छै। की भेलै से छुपू करै छै ये? चाचा हिनका नहि पता है? हमरा पता रहती तऽ हम पूछबे करती तू। गै दैया, उ मंगला बियाह कऽ के नहि लियल हन दोसर। अरे तुरी के ई विवाह कऽ के लेलकै दोसर। गे दैया, पूरा गाँव में तऽ हल्ला हल्ला मचल है कि मंगला बियाह कऽ के लियल है। आ कथी कहियन चाचा, हे ओ अपना घर वाली के तऽ बड़ा दुख दै छै। आँय? पल्लू की के? हाँ, चौरा पट्टी वाली के। बाप रे बाप, ई तऽ ढोरबा के छलै। हमर बेटा तऽ बड सुंदर या, एहन कबै कुकर मारता कोई नहि छै गाँव में, तेहन कऽ लेलकै ओकर बेटा। चाचा एगो बात पता करथिन, जेकरा घर में जे कुछो होइत रहतन, हाँ। उ बेसी शान से चलैत रहै छै, बुझलखिन? अपना घर के टेटर तऽ निहारलक ने आदमी, आ दोसरा पर थू थू करे लगलै। अभी जे देखथिन ओकरा घर के हालात तऽ हाँ। की कहथिन, हिनका आँखि से आंसू गिर जेतै। बेचारी चौरा पटियाली के मौगी जे बियाह कऽ के आयल है, हाँ। से दासा दासा कोई दासा नहि बेचारी के छोड़ने है। की बाप रे कहियौ? बाप, बुझै छलै धरवा हमर बेटा तऽ बड़ प्रतिष्ठा बनबैया, तेहन प्रतिष्ठा बनेलकै से बुझै चलै के लायक नहि रहतै ओकरा। प्रतिष्ठा कथी कहती ना, ओहन प्रतिष्ठा के ककरो घर में बेटा नहीं हेतै जेहन ओकर बेटा है। बापो के बात नहीं माने, एगो बेटा जे है 10-12 साल के, बुथिन ओकरा दिल पर की बीतैत होतै। बाप रे बाप, उ तऽ बजे कते कानैत हेतै से लैके, जे बजे पल्लुकी माय मानै छै से दोसर माय मानतै, उ तऽ कसाई के करतै। जाय देथिन, हमरा हिनका कोन लेना देना है, दुनिया अपन कोई कुछो कोन करत। लेना देना के बात नहीं छै, गाँव में एगो केलकै ओ लय के के क्या गो करतै कि नहीं करतै। ई बात तऽ हिन सहिए कह सकते हैं। आइ ओकर घर ला बियाह करलकै, काल्हो के हमरो घर ला देखते हमर घर ला बियाह करतै, परसुओ के उ करतै, गाँव बिगड़ जेतै चाचा जी। उएह पीछे ने गाँव बिगड़ै आँय? छै, नीक नहि करबाक चाही। आ धोरबा के छलै हमर बेटा शान से चलै छलै, आब सब चीज शान एकर छड़ि गेलै। चाचा हम जाइ छियनि, हमरा खाना बना ठीक छै, ठीक छै। बाप रे बाप, एहन हम देखलहुँ धोरबा के, एतेक कहै छलै हमर बेटा एहन सुन्दर तऽ कोइ नहि यऽ। रे भाई सुन्दरे रहले तऽ 25टा तऽ गिरा देलकौ हन, आ से भाई के शादी कऽ के आनि के आ तब घरमे रखने यऽ, ओकरा तऽ हम की नहि करबै, हम मिलत तऽ बेइज्जती करैत करैत ओकरा अथी कऽ देबै हम।